हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल पर मे हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा करै छी जे जितियाके पारनके शुभ मुहूर्त की अछि, कते बजे पारन हेबाक चाही, वएह जानकारी अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। ताहिसँ पहिले व्रत खूब नीकसँ सम्पन्न भेल हैत, हेबे करै छै। आ सभक बाल बच्चाके भगवान दीर्घायु राखथि, सब भरल पूरल अहिना रही, हँसी खुशीसँ हर साल व्रत करी, तकर मंगल कामना। तऽ सुनल जाउ जितियाके पारनके शुभ मुहूर्त। पारन अछि से भोरमे छओ बाजिकऽ 36 मिनटके बाद, 6:36मे से अष्टमी तिथि उतरि जाइ छै आ नवमी शुरू भऽ जाइ छै। तऽ जे केओ भी पारण करब से सुबहमे ए एम छओ बाजिकऽ 36 मिनटके बाद पारण कऽ लेब। आ पारण दिन से बहुत लोक कहै छथिन कि जे लहसुन प्याज खाइ कि नहि खाइ, तऽ बिल्कुल नहि खायब। बहुत कठिन आओर बहुत पैघ ई व्रत छै, ताहि दुआरेसँ पारण दिन केओ भी से लहसुन प्याज नहि खायब, सादा खाना खायब आ शुद्ध खाना खायब, शाकाहारी खाना खायब। भले ही व्रतसँ एक दिन पहिले एहिमे से सभटा अशुद्धे चीज खाके लोक जितिया व्रत करै छै, लेकिन पारण नहि लोक करै छै से अशुद्ध चीज खाकऽ। ताहि दुआरे पारणमे शुद्ध शाकाहारी भोजन करब। पारण तऽ कहबे केलहुँ हँ जे कते बजे अछि। चरणामित लऽ लेब, चरणामित कहल जाइ छै से तुलसी पात आ गङ्गाजल पहिले ओ लेब, तकर बाद खीरा औंकरी लेब, ओकर बाद दोसर भोजन करब। आ ओहि भोजन करैसँ पहिले से एकटा कमसँ कम जे व्रत वाली छी एकटा ब्राह्मण भोजन जरूर कराबी। ब्राह्मण भोजन करा कऽ हुनका दक्षिणा दऽ कऽ, जनउ सुपारी किछु पैसा हुनका दऽ कऽ से हुनकासँ क्षमा माँगब, भगवानके धन्यवाद करब, तखने अहाँके व्रत से पूरा हैत जखन ब्राह्मण भोजन करा कऽ हुनका दक्षिणा दऽ देबनि तखन। ई छल जितियाके से पारणके शुभ मुहूर्त आ की सब करब ओ जानकारी अपने सबसँ साझा केलहुँ। आशा करै छी जे जानकारी नीक लागत। हमहूँ अहिना करै छी, तऽ हम ओहिमे किछु विशेष नहि कहै छी आ नहि ई कहब जे अहाँ सबके अपन घरमे अपन परम्परा जे अछि ओकरा छोड़ू, ओ करैत ओहिमे आ विशेषता जे हुए से कऽ कऽ आगू बढ़ैत चली अहिना हम अहाँ। ई जानकारी छल, अहाँ सबसँ साझा केलहुँ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।